डार्लिंग। हाँ। ये सब जो देख रहा है ये सब हमरे खेत है। ई सब अहीं के है? हाँ। तखन तो आप बड़ा धनिक है। धनी के नहीं, धनी को के धनी, ताऊ के धनी, सबसे ऊंच लेवल पर जे धनिक है छे, हाँ। से धनिक छी हम। डार्लिंग तो ई कथी है? ई धान है, धान। धान? हाँ। जल्दी करो, जल्दी करो, ये डूब रहा है, मर जाएगा, अभी मर जाएगा ये। नहीं मरेगा, इसका खाने पाने पान है। अरे तखन डूबा हुआ है, मर जाएगा, चलो ना निकालते हैं। अरे डूबा हुआ नहीं है रे। हाँ। इसको जड़ जो है ना, हाँ। तो पानी में रहता है तब फलता है। तो कहाँ फला हुआ है? ये जो देख रहा है, हाँ। ओय में धान होता है, ओय में, ओय में। बाकी में बड़का धान बड़का होता है। शीश होता है, धान फरता है तब चाउर निकलता है। हम आएगा। हाँ, आइए ना। You help me. Help me. अरे बाबा, हाँ। कैसा लगता है? डर जाएगा कि भैंस जुकान लगता है तू। हाँ? ये जो है, ये तो अंदर जा रहा है। हाँ, अंदर जाएगा ना तो बाहर में रहेगा। हाँ? ये जो है, हाँ। ये धान है। तो इसको उखाड़ो ना। ऐ, हाँ। महा खराब आदमी है रे तू। डूब रहा है। डूब नहीं रहा है। और तुमको जब भात खाने नहीं देगा, रोटी खाने नहीं देगा तो मरेगा ना। ये कहाँ भात रोटी खा रहा है? हाँ, तो यही है इसको भात रोटी। ये थाल पानी में रहता है, अगहन मंसीर में जा करके ये फलता है। ओह, सेब संतरा। सेब संतरा नहीं, धान, धान जिसका चावल मिलता है ना, हाँ। वही फलता है इसमें। आ, इसमें क्या फलेगा? वही है, सब एक जात कुटुम्ब है। आ, इसमें? अरे वही है, धाने है सब। अच्छा। और क्या देख रहा है? चलो नहीं, सबको घर ले चलो ना। घर काहे ले जाएंगे? धान फरेगा इसमें। तो घर में थोड़ी ही ना फरेगा, खेत में रहेगा। बकलेल भी है, कौन तोरा कपार में की लिखल रहो? घर में रहेगा तो तन कोई इसको देखबे नहीं करेगा, घरे में खूब फरेगा। घर में नहीं फरे छै, तोरा जे पेट में का भात नहीं देतो आ तोरा कान में का भात देतो तो हेतो खाल ना। तखन हम घर में खिलाएगा इसको, दाल चावल सब्जी पापड़ भुजिया सब खिलाएगा। अरे ई मनुख थोड़ी है, कोन देश में जन्मल जी बकलेल भी। देखै छियै डार्लिंग, जते देखै छियै सबटा अपने छियै, इहो पार और इहो पार, दुनू खेत अपने छियै। दुनू अपने छै? सब अपने खेत छियै। एबरी धान हेतै गजब के हेतै। बाप रे, एहि बेर जे धान हेतै ना, हाँ। तऽ सबटा हम धान बेच के बुझलियै, जेवर गरेबै, नथिया मनटीका, गला के हार, कंगना सब कुछ बनेबै। अहाँके जे इच्छा हुए से बना लेबै एबरी। लेकिन यौ एगो बात कहू, ई एगो धान देखियौ छोट है, एगो धान नम्हर है, कन से केना भऽ गेलै यौ? अरे रे, रोपै में हेरफेर होइ छै ने, ई 5 दिन पहिले रोपेलै, ई 5 दिन के बाद रोपेलै, ताहि दुआरे एगो छोट छै एगो नम्हर छै। अच्छा चलू, दुनू अपने है ना? देखबै छी एतबे की देखलियै, चलू ने ओतऽ देखबै छी कते अपना खेत छै से। आ ओतऽ से बढ़िया धान ओहि खेत में भेल छै, आगे वाला में। आगे वाला में चलू देखबै छी अहाँके। डार्लिंग, हाँ, चलिए आप नाम चलिए। इसको अगर उधर रख देगा तो तन कोई लेगा नहीं ना। नहीं लगा, फेंक दो। हाँ, हाँ, चलो 2-4 गो ला चलता है, चलो। ऐ! चलो घरे ला जाएगा। अरे, घरे ला जाए वाला के नहीं छियै? छी। जौन है की? रोकू ना। अरे हाँ, घरे, नहीं, नहीं, घरे के में छियै? फरेगा भाई। देखियो ना, धान ए, ए। सबटा उखाड़ने जाय है यौ। रुकू तो। आँय? ए, ए। कथी करै छी हमरा खेत में? तोरे खेत छौ? ई तोहर खेत छियै? तो तोरा बाप के खेत छौ? ए, मार, मार, तोरा बाप के बोला। खेत छौ। ऐसे कैसे मार देगा मेरे पति को? ऐसे कैसे मार कथी देगा किया तेरे है? पति को? ए, तोरा धोती। कथी बिगाड़ लिया है रे? जे तोरा लाज ए, शरम नहीं होय हो। ए, आँय? ए। धान जे तू उखाड़ ले को तो तोरा लाज शरम होय की रे? ए, देख, तू दूटा खेत रोपने ही रहिए। धान रोपलियै, ए, हाल में खेत तोरे रोपने ही खेत रहिए, छौ। सब उखाड़ एते देलियै। महंगा जौन लगलै, खाद ए, देलियै, बिया देलियै, ए, हमरा के तू जाके जे ए, जौन उखाड़ ए, लेलकै। तोर खेत छौ ई? सुनो। आँय, हमर खेत नहि तऽ तोरा बाप के खेत छियै। ई सब हमर छी। ए, बाप को बदला ए। ली दो। ई तऽ सबटा खेत हमर छै, तऽ कर खेत केना भऽ गेलै? अहाँके नहीं, खेत कतऽ मेरे से आयल? आदमी का है, मेरे आदमी का ही खेत मेरे है। आदमी का है। तुम्हारे आदमी का है, हाँ, मेरे तो आदमी हम- कौन है? मेरा आदमी है। मेरे आदमी। तुम्हारा आदमी का किसका आदमी का है? बात करता मेरे है। आदमी का, ये मेरे मेरे खेत आदमी। में। रंजीत ओए, भागो यहाँ से। आय, ए। हमरा घर वाला के हाथ नहीं लगा तो हम अरे, एक रुपए बाप बात रे, भऽ जेतै जे मेरे कभी- आदमी का है, अरे, हमरा से के तोहर अरे, बाप रे। आ जते हम इधर आओ डार्लिंग, इधर आओ। ए, खेत से निकलो। मुकदमा करेगा। ए, खेत से निकलो। निकल, हमरा खेत से। निकल। निकलो, खेत हमरा खेत से निकलो। एको रति लाज शरम भऽ जाइ। तू तो बोला था मेरे डार्लिंग रे। ए, की भेलौ? की भेलौ, अरे यौ? बाप रे बाप। अरे यार की भेलै, कतऽ कहाँ से दुनू प्राणी आबि कऽ हमरा खेत के पहिले कहिया हमर खेत छी। कर गया, कर गया, हम कर गया। एक दू जाओ खरीद भैया। लागले। एक बीघा है, रोपै में कते मेहनत लगै आ छै। भैया, मेरा आदमी उठा, घर उठा, गेलै। उठा, उठा। अरे छोड़ देना भैया। उठो। कर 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 और छोड़ करो। देना, छोड़ देना भैया, छोड़ देना। भागो। भौजी, ये, छोड़ देना। जल्दी छोड़ उठो, दिया। जल्दी उठा, उठो ना। उठा ना, उठा ना, उठा ना। जते तू हमर धान उठा, के उठा, नुकसान केली हन, उठा ना, ए, एकरा बाप से भरपाई करबै, तू चल। की भए गेल हो? ए, एक दू टा उखाड़ के देखै। रोपै में तोरा बुझै छै कते मेहनत से रोपऽ पड़ै छै धान? नहि था छलै तऽ की हेतै? नहि था छै तऽ की हेतै? नहि था छलै, एकरा तऽ घर पर हम अगर हम सबटा भरपाई एकरा से करेबै। भैया, छोड़ दे, की हो? राम, राम, छोड़ दे। हैं? छोड़, छोड़ दो, छोड़ दो। पैसे ओना नहि छोड़बै हम, पंचायत पैसे 22 उतारि देबै। केस करेगा ना तेरे ऊपर। चुप ना, चुप ना, चुप ना। एक तऽ हमरे खेत, चुप ना की आज एक तऽ हमरे खेत, हमरे खेत में उल्टे है, खेत खाली कर। आब नहि तो छोड़ दे, खाली की भए गेलै? खेत के धाक देखबै जी। हाँ। केटा तोरा बीट उखाड़ लगो ताहि से बेसी धान दे। अपने उखाड़ लेल, छोड़ दे ना, नहीं कह गेल कहि छ। है, चुप, तू बीच में पंचायती करै मेरा छै। खेत है ना, मैं नहीं खेत के दाबी नहीं उखाड़ेगा, रखे, तू वाह। बोल उखाड़ेगा। रहा है आपका, उसका खेत है। मेरा है, मेरे आदमी का है ना। आय डाली। तोहर आदमी से कहाँ से आता सौती नहीं, तोहर आदमी के हो। है, चुप ना भौजी, झगड़ा नहीं करू ना, झगड़ा तोरा नहीं अपना करू। खेत करबै ने, हम खेत के सरकार तेज देबै, से पहिले सरकार कहऽ बनना न, नहीं। तू दोसर में 10 बोरा सुनो, देबह। हमहूँ तेरा का सरका देगा। सरकार देबो, झोटा पकड़ के पोटा निकाल। अरे सुन। हम भी तेरे को सरका देगा अच्छा से। तोरा से 4 बीघा बेसी छै। ए, रहै ले तऽ घर छेबे ने करे तोरा, तोरा 4 बीघा बेसिए छै। जते हमर कनिया उखाड़ लगो ताहि से 4 बोरा फाजिल दे देबो तोरा। तू एना किया हमरा खेत में पहिले? लंदन से मेरा खेत है। अरे मेरा खेत है, से पूछो ना तुम। ना भैया, क्यों झगड़ा कर रहे हैं आप लोग यार? अरे कौन बोला तुम्हारा खेत है, बोलो। मेरा खेत है, मेरा आदमी बोला। पूछो तो इसका आदमी पूछो को, तो पूछो तो इसका इससे। खेत है। पूछो इससे। अरे बोलना, मेरा खेत है ना। पुर्जा है। ना, इसका खेत है तो क्यों झगड़ा कर रहे हैं आप लोग? तोरा नहीं बुझल छै हमर खेत छै, कहक ना ककर तू खेत छै। बोलेगा कि मेरा है तो हम मान वो तो लेंगे। मुझे पता है उसका खेत है, आप लोग क्यों है? चलिए ना, सबसे चलिए पहले ना। अब सुने, पूछिए किसका खेत है। रे, जते एकर धान बर्बाद भेलै तते एकरा धान दे देबै, हमरा दुनू प्राणी के मार लगैया, चल एकरा हाई कोर्ट में केस करबै। जो जो जो, हाँ, केस खुद के काम तऽ नहि रहै ले एक करतै। बीघा एते दूर छेबे नहि कराय, दोसर के धान आ खेत दै छै। अहाँके केस काम नहि करत, हम जे कह देबै ने तऽ सोच लिअ, जेल से निकलबो नहि करत। ये भौजी की ले केस तेस कर, बड़का बात की ले बनाबे चाहे? नहि तऽ हमर जुर्माना दऽ दो, चलो घर चलो। कच्ची का जुर्माना, कच्ची का जुर्माना देंगे। है, नुकसान देखिए, देखे, नुकसान धान। में कते ई धान जे उखाड़ के ये कता ना, फेंक ओ देलकै। भैया, एक दुईटा मात्र उखाड़ ले, की आइ ले देखी बात तऽ धान के छोड़ देना। ई लागल धान के फूटे वाला धान छलै, तकरा इधर उखाड़ि देलकै। इधर जुर्माना देंगे तो पूरा उखाड़ के तब देंगे। पहिले पहिले जुर्माना उखाड़िए। दो। नहि तऽ पहिले जुर्माना दो। नहीं बढ़ाइए, नहीं बढ़ाइए, पहिले छोड़ जुर्माना दीजिए, दो, छोड़ तकर बाद उखाड़ियो, पहिले जुर्माना दो। ना, पहले उखाड़ेगा तब देगा कि ऐसे ही दे आप देगा? लोग भी ना भैया, छोड़ दीजिए, क्यों बात के बढ़ा रहे हैं? निकला छोड़ खेत से, जा। दीजिए ना। हमरा नहीं चाहिए। छोड़ दीजिए, छोड़ दीजिए। भौजी, समझ क्यों नहीं रहे आप? निकल। छोड़ दीजिए ना। चलो। चलिए चलिए, जाइए आप। हरियाली वाला बाप के जाइए, जाइ छै घर। जाइए, झगड़ा भैया, जाइए, आप भी घर कतऽ से जाइए, आबै जाइए, एकर आता पर आके जला। चलिए, जाइए। जाइए, बुझ जाइए। अपना धर्म संस्कृति के जाइए ये ना। कनिया ने आने जे तो एना मार की बैचल के बकले ली जाओ। करबा के टेंडर बिया अथी से, चल। देखिए, क्यों मार रहे हैं? चलिए, आप भी चलिए। चलिए। हमको बोलाया बना के चले अभी। एहन एहन बकलेल इंसान कहू तकरा खुद के रहै के घर बतैयो नहि तऽ एको अथी दिमाग नाम आ के ई चीज हमरा रखी 10 नहि। बीघे आ 10 बोरे धान दैया, चलू। सब अपनो धान के नुकसान कऽ देलक। संजोग भेल जे अपना और सही टाइम पर एलू, नहीं तऽ ई दुनू प्राणी तऽ पूरा खेत के उजाड़ि दैता आइ। सब अकलेल बकलेल हमरे खेत पर आबे नुकसान करे ले। चलू, कपड़ो खराब भऽ गेल पूरा, चलू। तू बोला था कि मेरा खेत है। पता कि मेरा खेत है तो धान उखाड़ने के लिए बोला था। तो हम बाबा, अपना खेत हम है। अपना जायदाद में से उखाड़े तो उसका क्या जा रहा था? जायदाद का लोग लगाता है, आषाढ़ सावन महीना है, धान रोपता, तू उखाड़ता है। फरेगा नहीं फरेगा, मेरा घाटा होगा ना। तोरा सना बहरिया भाई दे दे, उजर पेट का खोपड़ी भाई दे दे, फरेगा नहीं फरेगा, एमे फरमे न करते, लिपि चीज चिपी पेट में भात कतौ से। अरे टुनकी वाला, तू तो बोला था मेरा है। तो मेरा है तो देखने के लिए न मेरा है, से न कहा था क्या? देखने के लिए मेरा है रे, टुनकी वाला फौती वाला, छूने के लिए अपना नहीं है। अब इन और सही इतना का छू लीजिए ना, और खेत में जाता है, इसको घर में रोपेंगे, इसको कथी जे फूल गमला में कर रखबी। तो धान चाव निकलेगा इसमें से, तो घर में नहीं रोपेंगे तो बाहर में रखेंगे और तो इसको। धान निकलेगा सिरक तर में निकलेगा कि खेत में निकलेगा फरेगा? बाप जनम कहियो खेत झूठ देखने बोले छी। हो, झूठ बोले हो तू मेरे से। झूठ चल घर, बोले चल हो, झूठ बताते हैं वाली। मेरे को। जे चीज नहीं देखना रही तो अपना से जानकार लोग से पूछ ली। तू कैसे बोला कि मेरा है? मेरा मेरा नहीं है तो किसका है? चल मार बोला लगलो। मेरा है, आप बोल रहे हो मेरा। भला लगलो तोरा थाल में गोणिया दियो तब मन ठीक है। आपको कौन सा छोड़ दिया? छोड़ दिया तोरे खातिर मार खेलिए, नहीं तो हमें मार खेतिया। चल चल बकले चल नहीं बता दे, चल।